एकटा माउस के खासियत छै से बुझल है? की? ओकरा बनितो छै धीरे धीरे, पचितो छै धीरे धीरे। जहिना अथी करै छै तहिना जे छै। अनारिये में पड़े सोचते की हेतै। खाली हड्डी डालूंगा रूट जी। गुदा चाहिए ने। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। कहलहुँ हेँ जे बैसल छलियै या अचानकसँ फोन आयल जे मासु भात खाय लए आबि जाउ। मतलब ई जे खुशी होइ छै, लाजवाब खुशी होइ छै। अचानकसँ फोन केला भैया जे प्रसाद मतलब छागर चढ़ल रहै से आबि जाउ। 5 6 आदमी छियै आ मासु छै पर्याप्त। तऽ भऽ गेल छै राति, आब 9 9:30 बाजि रहल छै। देखि सकै छी जिम खाली भऽ गेल छै, सब चलि गेल छै। जिम बन्द करै छी आ पहुँचै छी सीधा मासु खाय लए। चलू अहूँ सब। गप्पे से गला देलकै मासु के, गप मारि कऽ गला देलकै, कोनो आँच के जरूरत नहि छै। कते टाका रहै छै? ई छलैया 7-8 किलो के। हैया बिना पाई के भंसिया। कैप्टन साहब फेर आके फोन करत लुधियाना से। नंबर खोजि कहलक जे जूम कऽ कऽ के देखलहुँ अहाँके नंबर, तहन फोन आयल। हँ, तखन फोन आयल। खवास के कात में बैसल। नहीं नहीं, ठीक छै। नहीं नहीं, गप दियो ना, गपे पर गइल जायत। कने हो कैप्टन साहब? हँ, एकदम एकदम। एकटा माउस के खासियत छै से बुझल है? की? ओकरा बनितो छै धीरे धीरे, पचितो छै धीरे धीरे। एकदम। सिद्ध हुआ दियो नीक से। हँ, धरफड़ैयो नहि। ओगतैयो नहि। औगतैयो नहि। गड़बड़ा जाय। गड़बड़ा जाय। हड़बड़ेबै तऽ गड़बड़ेतै। देखियौ, एकर देखियौ रस फाटि रहल छै, देख रहल छियै? फाटि रहल। फाटि रहल छै। जाबैत तक ओ फाटि कऽ जाफरो मसाला देलियै? अहाँके जाफरो देलियै यऽ? जाफरो देने छियै। देने छियै? हँ, की बात करै छी? हड्डी। खड़ा गरम मसाला सेहो छै। खड़ा गरम मसाला आ बैसल कोन मसाला है? हे? बैसल। खड़ा गरम मसाला भेला बौआ जे बिना पीसल। ओ भाई खड़ा। जे पिसा गेल से बैसल। कनि गोजि कऽ देखियौ ने पहिले, सिद्ध भेलै कि नहि। गोजलियै? हँ हँ, देखियौ। ये गरम छै हो, पूरा गरम छै। कतऽ? कैप्टन साहब, छौंकबै केना एकरा? एतऽ नीचा एहिमे। एकरा जे छै से घी करका कऽ करछुल मे, लोहा वाला करछुल, घी करका कऽ तखन हल्का जीरा दऽ कऽ, बुझलियै, आओर ओहिमे कनिक जे छै से अगर काश्मीरी मिर्च पाउडर रहै, कनिक दऽ दियौ आओर तकर बाद छौंका मारि दियौ। जय जय भऽ जेतै। जय जय। पानि नहि मिलल यऽ माउस मे? पानि तऽ एक बूंद नहि। इज्जत अहाँ लूटि लेबै। पैसा वाला छौ की अथी? माउस के इज्जत हैं? पैसा वाला छौ की? पानि नहि देबै आइ? एक बूंद नहि पड़त, देख लिअ। 5 आदमी एगो खस्सी खा जाइ छै, बहुत गलत बात है। कलर आब पकड़ के एकदम। हाँ, रंग पकड़ि रहल है, गमको रहल है। आब गमक मिलल है। सर्दी एहि पर सर्दियो ठीक भऽ जायत हमर। कनिक और है, एना पकले जेना धरफड़ धरफड़ नहि करू। मौस मौस में हड़बड़ेबै तऽ गड़बड़ेतै। कनिको धरफड़। हाँ। भोजन छै प्रेमक चीज नहि। और प्रसाद जे छै से जबरदस्त चुनि कऽ अनला है, मतलब जे हड्डी और मांस दुनू एकदम अथी है। मतलब ऊपरे से देखलखिन हड्डी बढ़िया छै कि नहि, ने? सीझल की नहि? गरम छै। हमरा कोनो पड़ने वाला हाथ है मुँह। टोपि कऽ देखियौ, टोपि कऽ। उएह उएह। हमरा तऽ गरम नहि लगैया, तऽ की कऽ सकै छी? उएह दुआरे कहलियै ने। एगो छोटका बूटी निकालियौ ने हमरा लए यौ। आओर यौ कैप्टन साहब, छोटका बूटी निकालू तऽ। छोटके निकालब हे, बड़ पैघ छै। हैं, ओते टा नहि। ओ करममे इम्हरसँ उम्हर मुँहमे नहि हेतै कयल। ई एहिमे हड्डी छै तऽ। देखी तऽ। वीडियो बना, मोबाइल दे ना मनीष का। हाथेमे गरम मे लगै छै, मुँहमे तऽ नहि लगै छै। खाली हड्डी डालूंगा रूट जी। गुदा चाहिए ने? समझो। सीज गेलै ने, सीज गेलै। खाली हड्डी देलहुँ। भाग, हड्डी कतौ सीध भेलै आ। लाओ लाओ लाओ, गुद्दा छै एहिमे, गुद्दा दिअ ने, लाओ ने। सिझलो है। आब पकलकै, ठीक छै। बात 10। कैप्टन साहब, इहो चैलेंज हम कऽ सकै छी जे लोहिया में से नहि खा सकैए, सब खा लेतै यौ? सम्भव नहि छै। आँय? सम्भव नहि छै। एते गरम। नहि नहि। लेकिन माउस जे छै ने से अमृते छै एक तरहसँ, हमरा तऽ अमृते बुझाइए। आब तहन ओकरा उतारू, घी घी दहून तहन। 5 मिनट लेकिन ठंडा देबै तऽ झोर एकदम स्वदगर भऽ जायत। ई चार्ज नहि पड़ियो। वाह, एक पिकअप घी दऽ देलियै यौ छोटका पिकअप सँ। करैक रहल छै घी। जीरो छथि एहिमे। जीरो दोस्त सेहो करैक रहल छै। हल्के घी छै, जहिना अथी करै छै तहिना जे छै। भऽ गेलै भाबर संतू। हम बैसै छियै। भोजन चटियो घरे मे राखल रहै छै, से ताजू के गप छै ने। पहिले एक लाइन कऽ लिअ, तकर बाद। पैसा दिअ हमरा, राकेशो के राखू। हँ। फैल करू कनि। आयो विद्यापति महाराज। हाँ, एतै बैसू, फेर अहाँ रहै कहब कि हमरा इम्हर करू, उम्हर करू, से नहि। के छथि विद्यापति? राकेश। हमरो लगा लिए, हमरो लगा लिए। आओर कनि के दियौ। बस, कैप्टन साहब के दियौ ने एक पिकअप। कैप्टन साहब के एक पिकअप दियौ ने, एक पिकअप। मेन भनसिया छथि। अथीमे जे छै। दियौ, आओर दियौ। गेलखिन ने। एक बेर आओर दियौ है, लियौ ने, फेर एना नहि करियौ एना। अहाँ मेन भनसिया छियै। कैप्टन साहब अपना संगे संगे कते आदमीके खेनाइ बनेनाइ सिखा देलखिन झूठोके। भैया, अहियो परसबै। देखियौ कै आदमी छै, एक, दू, तीन, एकटा वएह, चारि, पाँच, छओ, सात, आठ आदमी। कै किलोके खस्सी छलै यौ छागर? कै किलोके छलै? यहाँके 5 किलो प्रसाद छलै। 5 किलो प्रसाद आठ आदमीमे। बस, अहियो पर कै आदमीके अतरी चौक कर दे, तैयो आधा किलो पर हेड। ई घर के लक्षण जा रहल। घर के स्पीडमे। नहि यौ, अहाँ जे पंडा टोल में देखल जाय, फुल स्पीड में अबैत मधुबनी के। देखै छियै माउस की। से नहि थाना पर। देखियौ, बाप कनि दूरी यौ। रे, बड़का नदिए में पड़े सोचते की हेतै। भैया, झोर नहि देब हमरा। साइड में, साइड में दियौ। हमरा झोर नीक नहि लागैए। साइड में दियौ, कनि के देबै, साइड में दियौ। झोर छैहे नहि। नहि नहि, तैयो ओहोमे तऽ छाटऽ पड़ै छै। खाय जोगर छै। बस भाई। हाँ, प्याज काटल छै। ए, प्याज एक पिकअप है। हम नहि छोटका। खाइ छी, हम नहि खाइ छी ओते यौ। प्याज के मनीष के जोगाड़ देखिए। कांच प्याज बस दियौ एहिमे, दियौ ने, राखू ने तऽ शुरू करू। माउस भात आ काँच प्याज। कैप्टन साहब, चखियौ तऽ। अहाँ अपने बनेलहुँ हेँ, हम तऽ टेस्ट केने रहियै, एक नंबर रहै। के छै जान राजू बाबू? बहुत। नवेद दै छै राकेश का। पहिले भंसिया के जस देलियै हैं, आब हमहूँ खाय पर ध्यान दै छी। भऽ गेलै भोजन। अम्बु अम्बु भैया, अहाँके मुँह तऽ नहि लेब, लेकिन ई सिस्टम ठीक छै ने? खाओ का पता उठे नहि आओ। कुकुर के कहै छै लिअ बौआ प्रेम से। एहिमे बढ़िआँ बढ़िआँ है। अहाँके फोफी भेटल रहै। बनल है एक नंबर कैप्टन साहब, जय जय। हाथ अहाँ मोटिया कऽ दौ नीकसँ, नहि तऽ आँखिमे जे लागत तऽ पैरे मुजफ्फरपुर दो आयत नहि हो। नहि, बहुत बढ़िआँ बनेलहुँ। बस साहब, सर्दी हमर ठीक भऽ गेल यौ। देखी। मनुख तऽ मौस खाइत रहै लाइनमे, मोटरसाइकिलो लाइनमे लागल छै। एहि लए कहै छै, पॉल्यूशन एहि दुआरे बढ़ि रहल छै कि चारि आदमी एलहुँ, चारि टा गाड़ी एम्हर हुए 25 टा। बुलेट केकर छै? बुलेट तऽ हमही कसेलहुँ हेँ 15 रुपैआमे। ओकर भोज कहिया करबी? बुलेट अखन कर्जा में छी, कर्जा से ऊपर हैब तऽ भोज। रे कहलक करब। ई अहाँके जे अइ ने, कैप्टन साहब, अगिला माउस के भोज कतऽ हेतै? हमरे चलान कटायत। ई बुलेट पर तऽ हेबाक छै बौआ, बुलेट पर तऽ हेबाक चाही। बुलेट वाला लेकिन बात बचल छै। बुलेट वाला चलान नहि कटेलै। नहि नहि, परसू होली मिलन में अहीं एहिठाम लोक के धमाका हेतै दिन में, से बुझलियै। ठीक छै, परसू, परसू है ना? ठीक छै, परसू होली छै। परसू होली। होली के परात, हाँ, होली के परात के बात करू। हाँ, तऽ भऽ जेतै।